एखन हम आबि चुकल छी सोन पताही जे बाबू बरही थाना क्षेत्र के अंतर्गत आबै छै। दूगो हिनका बच्चा के छोड़ि कऽ और दोसर विवाह कऽ लेलखिन। भाजपा में हिंदू धर्म के लेल अन्याय भऽ रहल अछि, जेकि पहली पत्नी रहते हुए दूसरी विवाह कऽ लैया, भाजपा पे कलंक अछि। नमस्कार, एखन हम आबि चुकल छी सोन पताही जे बाबू बरही थाना क्षेत्र के अंतर्गत आबै छै। तऽ हमरा संगे छथि एखन धनिता देवी। अपने सब गोटे देख रहल छियै जे धनिता देवी के एखन न्यूज देखैत हेबै जे वायरल भेल छै जे हिनकर पति दूगो हिनका बच्चा के छोड़ि कऽ और दोसर विवाह कऽ लेलखिन, जाहिमे ई विभिन्न न्यूज चैनल पर आबि कऽ अपन बयान देलखिन और विभिन्न तरहसँ ई अपन साउस ससुर पर सेहो मारपीट के आरोप लगेलखिन जे मारि कऽ घरसँ भगा देल गेल छै। लेकिन जखन एखन हमसभ सोन पताही एलहुँ हन आओर हिनकासँ धनिता देवीसँ मिललहुँ हन तऽ ई भेंट भेलथि आओर ई इच्छा जाहिर केलथि कि जे आब हम अपन घरमे रहऽ चाहै छी। तऽ हिनका सङ्गे हम हिनका देख सकै छियै, हिनकर ई घर छनि, बेडरूम छनि, एहिमे ई खाना बनबै छथिन आओर एखन ई अपना घरमे चलि एलखिन हन। धनिता जी, की दिक्कत भेलै अहाँके जे अहाँ घर छोड़ि कऽ चलि गेल छलियै? हम धनिता देवी, हमर घर सरा सोनपताही, थाना बाबूबरही, जिला मधुबनी, बिहार से बजै छी। जे नीतीश कुमार जी से यही आदेश अछि जे भाजपामे हिन्दू धर्मके लेल अन्याय भऽ रहल अछि, भाजपामे हिन्दू धर्मके लेल अन्याय भऽ रहल अछि, जेकि पहली पत्नी रहते हुए दूसरी विवाह कऽ लैए, भाजपा पे कलंक होइए। एहि सबसँ हमरासँ निवेदन यऽ जे दूसरा शादी नहि हेबाक चाही। जे घटना हमरा साथमे घटैए ओहि घटनाके लेल जे यऽ से बहुत न्याय भऽ रहल यऽ कि ककरो कोनो बहु बेटीके साथ नहीं होना चाहिए। कुछ अच्छा, अहाँके पति रियल में विवाह कऽ लेलखिन? हाँ, रियल में दरमा गांव कविता नाम के लड़की छनि, हुनकर बाबूजी मरि गेल छनि और माँ जे छथिन से हुनकर भाई गेल छनि, हुनका माँ नहि छनि। दादा दादी के साथ, चाचा चाची के साथ हुनकर विवाह रचायल गेल छनि और हमरा कोई गामवासी से कोई बराती, कोई देख सुख और कोई देख रेख भेल और जो है रीति रिवाज जो अगल बगल से आस पड़ोस से न्याय लेकर के शादी विवाह होता है वो नहीं हुआ है, चोरी छुपके से हुआ है। उसमें मेरा सास ससुर, ममिया सास ससुर सब, मसिया सास ससुर जो धर्मा गांव के गोपालपुर गांव का उसमें फिट है, जिसका जिला सुपौल पड़ रहा है या चाहे सहरसा पड़ रहा है, मेरा इतना पता नहीं है। इन लोगों के साथ जो है सहरसा मंदिर में जा कर के शादी किए हैं। वो व्यायाम जो है इसे मेरा खोल गया, जो मेरा गोतनी ने पार्वती देवी कल के बताया था, जैसे बताया मैंने उसको बोला मैं कितनों भी बोलूँ गाली दूँ आप ही बीच में नहीं आएगा, लेकिन यही लोग आकर के मेरे साथ जो है मारपीट कर रोड पर सुला देते हैं। जिस टाइम भरदुतिया के टाइम आया उस टाइम मारपीट के और मेरा पे गलत इंजाम डिलावरी को लगा करके छोड़कर घर से बाहर निकाल दिया। लेकिन अभी तक कहाँ हूँ, किस हाल में हूँ से ये घर परिवार मुझे पता नहीं किया जो मेरा आदमी कहाँ है नहीं है। कतेक साल से अहाँके पति अहाँके पास नहि एलथि हन? एना तऽ 2007 ईस्वीमे हमर शादी विवाह भेल जी। 2007 ईस्वीमे हमर शादी विवाह भेल। राज्य समाजके द्वारा लऽ के धकजरी गाँव, अंधरा ढारीके बगलमे धकजरी गाँव छथि। हमर पिताके नाम श्री परमेश्वर राय छी, जाके अहाँ पता करि सकै छी जेकि ओकर शादी कोइ भागि पड़ा कऽ नहि केने छी। आओर 12 बजे 1 बजे रातिके जे आरोपी लगबैए से ओ बात गलत यऽ। अगर जे सही अछि तऽ ओ हमरा जे कोइ पकड़लक हँ हुनका सामने लाओल जाय, ओकरा सामने आयल। मतलब अहाँ पर आरोप लगबै छै जे ई 12 बजे 1 बजे राति में घर छोड़ि कऽ चलि जाइ छै। हमरा पर आरोप लगबैया जे घर छोड़ि के 12 1 बजे राति में निकलैया। तऽ यदि 12 1 बजे राति में निकलै छी तऽ पूरा समाज सारा सोनपताही पंचायत के, पूरा सारा सोनपताही पंचायत के जहिया से कोई घर में सुतल नहीं है, पूरा पंचायत से अहाँ पूछि सकै छी जे ई धनिता देवी कए दिन घर से निकलल। लेकिन ममहर बफर नाना नानी और मायके तऽ सबके छै। अच्छा, एक चीज बताउ धनिता देवी जी, अहाँके 2 गो बच्चा यऽ, दुनू अहाँ संगे रहैया कि एके गो रहैया? रहै छै सर दुनू, बुझलियै। लेकिन आइ 5-6 दिन लऽ के जे छै से ओहि लड़काके सिखायल गेल छै या चाहे जे कुछ कयल गेल छै, भगवान जाने, ओकर हृदय जाने। एहि बीचमे हम अहाँके कुछ नहि कहि सकै छी। कोनो बजरंग बली नहि छी सीना चीरके दिखायब जे ककरा मनमे की छै। लेकिन सच्चाइ आओर झूठाइके जे आरोपी होइ छै से लगायल गेल छै जे हमरा बच्चाके कहि देने छै। जे ओकरा कहि देल गेल छै जे तोहर माय वीडियो कॉल कर छौ, ई कर छौ, ओ कर छौ। सर देखियौ, हम बात करै छियै मुखिया से, सरपंच से, 4 वार्डके सचिव छी, बुझलियै? 4 वार्डके सचिव छी। हमरा जे छै से 4 वार्डके सचिव छी, जेकि ओहिमे जे छै एबरुका पंचवर्षीमे 4 वार्डके सचिव छी। जे छै से बाजल गेल यऽ जे हमरा सचिव बनायल गेल यऽ पूरा समाजके द्वारा, लेकिन कुछ लाभ ताभ तऽ एखन नहि भेल, ई हम अहाँके कहै तऽ छी। सचिव सबके तऽ एखन जल नल मे एलै हन रख रखाव के लेल 20-20 हजार, अहाँके नहि देल गेल? हमरा एखन हमरा पंचायतमे काम नहि चलऽ दै छथिन। हमरा पंचायतके आब जनता की करै छथिन, नहि करै छथिन, ओ पता नहि, ई डिसीजन हम नहि दऽ सकै छी। लेकिन मुखिया सरपञ्च हमरा पक्षसँ कागज लिख देने यऽ, केस केने छियै डोरियट। लेकिन हम चाहे जे भी हो जाए, लेकिन रहब तऽ एही घरमे रहब, किएकि हमरा दूटा बच्चा यऽ, एहि दुआरे रहब। आ झगड़ा लड़ाइ जे करैए से ओसभ हमरा भगाबैके लेल करैए। 5 6 7 मई नहि, पति खर्चा नहि दैए। एक चीज आप बताइए, आपको इतना दिक्कत हुआ, आप कितने दिनों से कोर्ट कचहरी का चक्कर लगा रही हैं? देखिए सर, मेरा जिस टाइम से शादी हुआ तो मेरा सास ससुर अच्छे तरीके से रखते थे। चाहे जो भी बुरा भला होता था, खर्चा वर्चा चाहे कपड़ा वस्त्र में जो भी लगता था, वो लोग हमको पूरा देता था। लेकिन 100 50 10 20 एक भी बिंदी के दाम उस टाइम में 1 रुपये पत्ता मिलता था बिंदी का, मेरा पति नहीं दिया। और फोन तो करवे ही नहीं करता, फोन क्या चीज़ है सो उसको पता नहीं है, हमसे बात उत नहीं करता है। आप पूछ सकते हैं जो कि आप कितने दिन से अपने पति के साथ बात उत के संबंधित बनाया है कि नहीं बनाया है, आप उनसे भी हम ले सकते हैं। अच्छा, एक चीज, जो बेटा जे अहाँ ऊपर आरोप लगबैया, केओ भी बेटा एहन तरह के आरोप नहि लगबै छै। ओ कहै छै हम देखै छियै मम्मी मोबाइल पर व्हाट्सएप पर आबै छै, कॉल करो, ई करो करो, ई सब झूठे बात छै पूरा? देखियौ, ई बात जे छै से बात तऽ हम करै छियै सबसे, लेकिन वीडियो कॉल ककरोसँ नहि करै छियै। आ जँ करै छियै तऽ हमरा तऽ ई पता नहि यऽ जे हम ककरासँ आब करै छियै बात, कोन राय छियै, नहि छियै, डोम छियै कि चमार छियै, ओ बात ओकरे पता हेतै। ओकर पूरा डिटेल खोलै लए, नाम खोलै लए ओकरे कहियौ, हमरा नहि पता यऽ। अच्छा, तऽ आब अहाँ अपना घर चलि एलियै हन, जे अहाँ कहै छलियै जे घरमे नहि आयल, आब तऽ एखन चलि एलियै, एखनसँ अहाँ आब एहि घरमे रहबै ने, अपना घरमे? हँ, एखनसँ हम रहबै सर एहि घरमे। आओर अहाँके की मांग छै जे कोनो तरहके एतऽ जे दिक्कत होइत है, कोन तरहके अहाँके दिक्कत होइए? सर देखियौ, हमरा जे यए से खेत पथार जमीन जथा जे यए से प्रॉपर्टी कुछ नहि यए, जीरो पॉइंट छी। जे कुछ यए से ई घरे यए, ओहोमे लड़ाइ झगड़ा होइए। दूसरोके जमीन एहिमे छै, बुझलियै? दूसरोके छै, तैयो जे छै से कहै छथिन जे आब हमरे दर दिया छी तऽ रहऽ दै छियै। घर जे छै से रहऽ दै छै तऽ दोसरेके जगह छियै। आब चाहे जकर रहै, लेकिन हमर शादी भेल छै तऽ हमरा घर एहिमे हेबाक चाही, हम रहबै एतै। तऽ आब अहाँके एहि घरमे दिग्विजय जी हमसभ आबि कऽ जे एखन देख रहल छी अहाँ छी, कोनो दिक्कत नहि हैत। अहाँ पहिल पत्नी छियै, दोसर पत्नी यदि ओ कओ लेलखिन तऽ अहाँके एखने सरकारसँ सेहो अथी केलियै हन, आग्रह केलियै हन सब तरह जे पहिल पत्नीके जे अधिकार भेटै छै ओहिके नाते अहाँ एहि घरमे रहबै। लेकिन अहाँके घरके परिवारके जे आरोप यऽ जे राति बिराति कतहु जाइ छियै, की ओ आब अहाँ राति बिराति घरसँ निकलनाइ बन्द करबै कि नहि? हँ, राति बिराति नहि निकलबै। सुबह शाम 7 बजे हम अपना कमरामे बन्द रहबै, कोइ दिक्कत नहि छै। किया निकलबै घरसँ? यदि हमरा सब कुछ भरपूरा मिलैत रहतै सर, तऽ हमरा चिन्ता छै जे बौआ नहि फिरियौ, छिछियाल फिरियौ, किया छिछिएबै? कोइ दिक्कत नहि छै, हम घरेमे रहबै। अहाँ सुनलियै, धनिता देवी छथिन जे सोन पताही गाँवमे आ एखन पूरा जे वायरल मामला छलै ओ तमाम मुद्दाके लऽ कऽ ई जे भटकै छलखिन हन, दर दर दोसरके आङनमे रहै छलखिन आओर कहै छलखिन जे हमरा साउस ससुर द्वारा घरसँ भगा देल गेल आओर हिनकर पति दोसर बियाह कऽ लेलकनि। तऽ ओ तमाम मुद्दाके लऽ कऽ आइ हम आयल छलहुँ हन सोन पताही, आ सोन पताहीमे धनिता देवी जीसँ मिल कऽ हिनका खोजि कऽ हिनका पुनः एहि घरमे एखनसँ रखबा देल गेलनि हन। आओर इहो भरोसा दऽ रहल छथि जे हिनको प्रति जे कोनो भी आरोप लगबै छलनि हिनकर लड़का, हिनकर साउस ससुर, ओहिपर ई एखनसँ पूर्ण रूपे पहल करथिन। एखनके बाद राति बिराति घरसँ बाहर नहि निकलथिन, घरमे जेना पुतोहु रहै छै प्रतिष्ठासँ तेनाहिते ई घरमे रहथिन। आओर हिनको कहनाम छनि जे हमरो प्रतिष्ठाके हनन होइए, एतेक समाजमे जे लोक बुझैए, शोर शराबा होइए, ओहिसँ हमहूँ बहुत दुखी छी। तऽ अपने जतेक जानकी न्यूज देख रहल छी सब आदमीके कहब, जतेक आदमी ई पूरा वायरल खबर देखै छलियै जे हिनकर पति दोसर विवाह कऽ लेलकनि आओर ई दर दर के ठोकर खा रहल छथिन, ओ तमाम बात जे छै ई अपना मुँहसँ रखले जे की हिनकर समस्या छै। तऽ जल्दी जल्दी एहि वीडियोके वायरल करू, शेयर करू फेसबुक पर आओर कहब जे आग्रह करू ताकि समाजमे एहि तरहके घटना पुनः नहि घटि पाबै। बहुत बहुत धन्यवाद।